ना नंबर। देखिए। आई के नंबर लेबही कि आई के नंबर खोलियो। आ फिर खोलियो। गुस्सा गेलियै। ले ना खोल दै अरे छी। टीचर छै तऽ ले ना खोल पूछबै दै नहि। छी। ले ना खोल दै छी। ना नंबर दे। एगो टीचर तू पर अहाँ हाथ कहै उठा रहल छियौ छियै। टीचर, टीचर नहीं तो कीचड़ छै, कीचड़ छै, फेर कीचड़ गलत कऽ रहल छी। ले ना हमर ले नंबर लिअ ना, हमर खोलियौ। नंबर लिअ ना। ले खोलै छी। हमर कक्षा के ले कते ना। नंबर छै से पूछू ले ना ना। तऽ। हम किया लिअ रे, हम किया तऽ हम लिअ रे? पूछि लेली तऽ बुझलियै? फेर लड़की कहै छी, देखै लेकिन हाथ नंबर नहि उठा पूछै सकै छी, निकाल बुझलियै? एतऽ से, निकाल निकाल। निकलब नहि तऽ की? तोरा धुआ। चल ना, गाड़ी वाला के कहने छलै की भेलो से कह। गाड़ी वाला धोखेबाजी केलकै हन तब ने एना वाह जा भैया रहल झूठ छियै। बोले देखियौ। आब धूप में हमरा दौगा रहल छै ना। बौआ टेंशन नहि ले, आब केनतो आब आइ के डेट छलै, डेट तऽ बढ़ाइयो नहि सकै अच्छा छलै सुन ने। ना, आबो के आबि मन गेल छी, आब ज्यादा दूर नहि छै बुझलिही, आब अथी नहि करब। नहि एलै गाड़ी वाला तऽ की करतै? देखा तऽ पैर हमरा दुखा गेलो चलते बुझते चलते। छियै हम मास्टर छियै आ वहाँ बढ़िआँ से पूछैके है, कियाकि ओहो पढ़ल लिखल होतै तखने हम शादी करबै, सीधा बात। तऽ मूर्ख से तोरा बियाह करा से देबौ, तऽ अगुआ केहन सएह बात करतै, करै पढ़ल छी? लिखल बहुत है। पढ़ल लिखल टेंशन कला लै छै। लड़की सुनलियै हन जे ठीक छै बुझलिही, तहन अच्छा। जाइ छियै देखै लए। अगर नहि हेतै पसन्द तऽ नहि करबै, पसन्द तोरे हेतै आर के तऽ कऽ बात लेब। पर हम रहलियै, आँय? लेकिन हम कह दै छौ, सामना वहाँ सामनी पे हम ठीक-ठाक खुद से पूछ देखबै। पाछ करिया, पहले कह दै छौ। हँ, आ ई आब चौथा बादमे तोहर कहबै घर हमरा देखी। जे एहन करा देला ओहन करा देला। दुनिया बजै तऽ छै, से हुआँ नहि कहै कि कहिहे। चौथा है। वहाँ हम पाँचवा केला है। बोलबो, हम रास्ता में समझा रहल छौ ना। हाँ। चुपचाप रहिया, अभी एहन नहीं काम कर दिया कि फिर हमरा भागे पड़े। हाँ, तब तोरा पढ़ा लिखा दिलो तब हमरा समझा दे। एहिमे समझावे भागऽ वाला की कतऽ बात पड़तौ है? से पहिले कह, अपना पसन्द से अपन ठीक है। करते जे जेना। एखन तक नहि पहुँचलखिन हन। आ एक तऽ हमरा अपने परिवारमे सब जे है से काम धंधा से फुर्सते नहि रहै। कहाँ गेलियै? बुच्ची के तैयार आभी वाला होतै कुटुम, फोन एलै हन। भऽ गेलनि? हँ, अब जाय घड़ी नहि पहुँचलै, हम साफ सुथरा तऽ कऽ बात नहि देलियै। केलखिन? हँ, गप भेल छलै। आबिओ गेलखिन। हैया आबि गेलखिन। आउ। प्रणाम प्रणाम। प्रणाम प्रणाम। बैसू। बाप, आबैमे कोनो दिक्कत नहि ने बुआ? नहीं, दिक्कत तऽ नहीं भेल। नहि ने? प्रणाम। बाप, रास्ता तऽ चल अभी बौआ, क्लियर। बस, प्रणाम। गोर लागि। बाप रे, बहुत दूर लेकिन यार। बड़ दूर है। रोड में नहीं ने कोनो शिकायत? नहि, रोड में नहि कोनो दिक्कत शिकायत नहि भेल। भेलै, जे गाड़ी से बुझलियै? आबै छलै ना, हाँ। रास्ता में पंचर भऽ गेलै, एहि लेल कनि थोड़ा अच्छा, पैदल तऽ चलै। फोन करे के चाही ना, कोनो मोटरसाइकिल भेज भेज दितियै। दितियै। नहि, नहि, तऽ बड़ी दूर चलि लेलियै तऽ हाँ। की भऽ गेलै से पहिले कह। अच्छा रुकू, पानी लाब छी कनि तब गप करू। जहन रिश्ता जुटतै तहन तऽ भैया, अपन पानी घर भेलै कि ने, से पहिले सही कह। बात। अहाँ के भेलियै लड़की के? हम भौजी भेलियै हुनकर। अहाँ हमर भौजी? ससुर भेलखिन। हँ, आ ओ अच्छा। हमर ननद भेलखिन। ऐसे हँ, हमर लड़की के घरवला रहै पप्पा छथिन। भेलखिन। हँ, बाहर रहै छथिन ओ। अपने, तऽ घर पर बाबू रहै छथिन, खेती बाड़ी सब देखऽ पड़ै छै ने। हँ। उएह जल दुआरे। पीब। अच्छा, पिए जा जे बौआ, पानी ले। लिए ने, ले ना, तोरा सबके प्यास बाबू लागल नाश्ता छौ, नेने कहले हँ, धूप मे एले हँ। अपनो पीउ ना। हँ, तऽ हमहूँ पीबै की, किया ने पीबै? पी। से कहू पहिले, आओर सब बढ़िआँ छै? हँ, बढ़िआँ छै, अपन सुनाथे। हमहूँ ठीक छी, तब ने एलहुँ हन रिश्ता लिअ, जोड़। तऽ नाश्तो लड़का कोन भेलखिन? लड़का हैया ई भेल, ई हमर बड़का बेटा भेल, बुझलियै? आ ई? ई हमर छोटका बेटा भेल। ओ, दुइयो गो बौआ छै? हँ, दूगो बौआ छै। बुच्चियो आर छै? बुच्ची? हँ। हँ, बुच्ची छै, बुझलियै ने? कए तऽ गो? बुच्ची एके एखन गो? हँ, एके गो छै, तऽ शादी पढ़ै बियाह भऽ लिखै छै। नहि नहि, पढ़ै लिखै सबसँ नहि, छोट अभी छै ओ। ओ इंटर में बुझलियै? है। ओ, कोई बात नहीं, आब सब बच्चा जवान भऽ गेल तऽ बेरा बेरी सबके एक आध साल एने ओने कऽ कऽ कोइए लेथिन। वएह ने, से पहिले कहू। तऽ मेहमान की करै छथिन, कते पढ़ल लिखल छथिन? टीचर टीचर छै, छै। मास्टर छै। अच्छा। बुझलियै? आठवां तक के हाई स्कूल बच्चा के मास्टर है। हाँ। तऽ तनिके छथिन। आ ई बौआ की करै छथिन? ई अभी पढ़िते छै। हँ, बुझलियै? तऽ लेन देन के अच्छा, बात सुनू ने, करू ने। आब तऽ सब कुछ हमरा पसंदे आयल, लड़को अहाँके जबे में बाबूजी है। रुकथिन ने, पसन्द एना केना चलि एलै? आँय? नहि, तऽ बुझलियै, पूछि सकै छी लड़का जे पसन्द कहबा। एलै, हो लड़का ना के मम्मी। नौकरी पसन्द वएह ने, एलै। लेन देन सब की? कुछ। हँ, हँ, सब लेनी फाइनल देनी कऽ लेब। सब चीज फाइनल हो ना। करबै ने, तऽ की केना लेथिन से इएह ने कहथिन। आँय? देखियौ, हमर बेटा टीचर अछि। हँ। आँय, हम 7 लाख रुपैआ लेब। देख। बुझलियै? 7 लाख रुपैआ दऽ देबै आ एन्हर बराती आओत। बराती कते अनबही? बराती तऽ हमरा अथीसँ, तोरा सबके अथीसँ इहो छै तऽ एकरो बराती स्टाफ लगभग रहतै ने। 150, 150। 150 मम्मी 150 पारे। 200 रहतौ, सएह 20 गो ने? दोस्त तऽ हमरे आ जेतै। बुझियौ, एकरो दोस्त महिम रहतै लेनी ने। देनी में कथी कथी लेथिन? आँय? आ नेनी देनीमे अहाँके देखियौ, देबै जे से तऽ अहाँ अपना ननदिके देबै की? हँ। तऽ ई जे कुर्सी पलङ्ग टेबुल दुनिया जहान जे होइ छै आर उ से तऽ मिलबे करतै, एहिमे नहि कहै वएह वाला ने, बात। ओ सब तऽ हेबे कोइ करतै। बात फ्रिज नहि। दऽ देबै, कूलर दऽ देबै, आ उ जे ई सब लहर सब सहर कुछ। होइ छै से तऽ पढ़बे हँ, करतै, देखियौ, लेकिन ओना- कहलियनि कि जे दहेज कुछ ज्यादा दहेज के नहि ओना कमाइ। खिलाफ छियै। कहाँ दहेज? खिलाफ छियै, लेकिन 7 लाख कम जे कऽ दियौ, बहुते भऽ गेलै एते। ई हमर माँ के हमसब- सोच है, हम नहि कुछ कहि रहल छी। हमरा दहेज से हमसब देखियौ, ओते गरीब कोइ आदमी बात छी। नहि, भाइयो बुरा हमर नहि कमाए है ना 55,000 के महीना है। कोई टीचर बात है नहीं। तऽ। देखियौ, ई सब बात लए बुरा नहीं मानब। कहै छै गार्जियन तकै छै दहेज, नहि होइ छै, कते बराती कहलक तकै कि छै मास्टर खाना, भऽ कऽ लड़का तकै छै लड़की। लड़की आँय? बुझै छियै हमहूँ सब, लेकिन आब मानि कऽ चलू रिश्ता जब जोड़ैये लए जाइ छियै तऽ ओएहमे कनि उन्नैस बीस नहि हेतै आ तऽ केना बुझियौ, हेतै? एते कठिनसँ पढ़ेलियै लिखेलियै, सबटा केलियै, हमर अपने ई सही बाहर रहै छथिन आ तखन एकरा सबके सबटा अच्छा हम कोई घर बात पर रहि नहि, कऽ तऽ करै लड़की छियै। देखा दै छी, पहिले हँ। पसन्द करि लिअ आ तकर बाद जे जेना हेतै तऽ कनि उन्नैस बीस नहि भऽ 20 कऽ जेतै, देथिन एहि लए दहेज। नहि अहाँ टेंशन, सब जे लड़की कुछो पसन्द देबै तऽ भऽ अहाँ जेतै अपने ने। ननद के देबै ना? हँ। कोनो बुझलियै बियाह के बाद तऽ ओहुना मेहमान जब टीचर छथिन तऽ जतऽ रहैत हथिन तते लोक चलि जेथिन हमरा नहि दिक्कत ओहि सब से लए तऽ टेंशन नहि। सुनू से की कहै हम अखनो अपने करे वाली छी घरमे आ घरोमे रहथिन तऽ से तऽ एकर पसन्द छै जे करतै से हमरो लगमे रहतै तऽ ठीके छै आ साथे चलि जेतै तऽ ओहो ठीके छै से पहिले नहि आब कहू। आइ काल्हि फैशन ने भऽ गेलै लड़का सब असगरे अपना हाथ झरकबै छै तऽ परिवार के रखलक तऽ आओर बढ़िएँ रहत हँ तऽ एहि लए नहि कोनो दिक्कत छै लेकिन पहिले पसन्द हेतै तखन ने अच्छा अथी बजाउ ने लड़की के बनबै बजाउ छथिन ने बुझि हँ। गेलहुँ अथी खान पान में की खेबै की खेबही खान पान मे कथी बराती के लेल हाँ हँ अरे पकिए खाना करवा देती सब रंग के आदमी आबै है ने बुझलियै हँ सब रंग के वैष्णव आदमी रहल रहै। साकट हाँ, रहल पक्की की बुझलियै? अगर हम मांसाहारी कहब तऽ वैष्णव सब भी लेकिन आबै तऽ एकटा दिक्कत बात हो तकलीफ जाए। नहि करब हमसब चहटगर मसाला के यूज करै छियै अति उत्तम बढ़िया बात हमहूँ आर ओ यूज तऽ कऽ रहल तऽ छी हमहूँ सुनलहुँ हाँ हम ओकरे यूज करब हम तऽ कोई दिक्कत नहि सब्जी अहाँ में हाँ हाँ तऽ बुझि गेलियै अरे हमर कोनो पकिए खाना मसाला करब। तऽ अहाँ देबे क्योंकि करबै सब रंग के ना, आदमी तऽ आबै तऽ वएह दिक्कत चहटगर नहि देबै होइके। तऽ आरो सुन्दर हेतै बड़ी सुंदर नाम हम स्वादिष्ट सुने छियै कि बहुत अच्छा कंपनी जहाँ हम छियै वएह जते ना। टीचर छै हाँ। सब एकर बड़ाई केने रहै एक दिन हमहूँ यूज केलियै हाँ। तऽ बढ़िया लागल बढ़िया लागल ने हाँ तऽ एक दिन तऽ अपनो घर में बनै छल हाँ हाँ तऽ अभी तऽ लगातार यूजे भऽ रहल छै हाँ। ने आबि गेल बुआ बौआ उठ चलू। बैठ बैठ इएह हमर बचिया छथि आब देख लियौ बढ़िआँ से जे पूछबाक है पूछि लियौ बुझलियै ओ, इएह दर बचिया दुनिया में एगो बेटी है हमर पूछी बुआ पूछियौ बौआ नाम की पूछी ना भेल ललिया कुमारी अच्छा बाबा के की नाम भेल कोबी दास आ पप्पा के मुरई कुमार अच्छा घर कहाँ भेल घर भेलै चरौत चरौत भेल आ थाना कतऽ भेल बोक्तापुर जिला कतऽ भेल बिपतापुर ओ आ कते पढ़ल लिखल छियै इंटर पास छी इंटर पास पढ़ाई लिखाई के बारे में आ घरक लूर व्यवहार के बारे में कहऽ नहीं पड़तै खाना बनबै हमरा में दिक्कत तऽ नहीं हमरा तऽ होइए जे जाहि घर में ई जैतै ओहि घर में ई रानी बनि कऽ रहतै अच्छा कोनो बात नहि छै एतेक जे नहि हर हेतै से हम चीजमे। सिखाइयो देबै एहि लए नहि कोनो बात छै बुझलियै ने हिनकरे सिखा देतै हरेक गुण छै एकरा अंदर तऽ बड़ा आरो बढ़िआँ बढ़िआँ छै छै, टैलेंटेड छै तऽ आओर अच्छा बात जेना की कहै छै माने खाना पीनामे ई सब जे छै से हरदम चहटगर अरे, हटगर खाइत रहै ओतबे ने बुझलियै? सुबह उठ के नहा धो के पूजा पाठ कऽ के भेलै। तब खाना बनबै छथिन ओहो तऽ एहिसे सुन्दर उत्तम की भेलै चाही हमरो सबके घरमे तऽ वएह ननैद होइए। के आँय? एगो होइ छै ना जे कोनो तरह के शिकायत बेटी जाटी के लोग कैलक गाँवो समाज में टोले पड़ोसे अगले बगले वाला लोग कह दै छै ना हँ आज तक बगैर माय के बेटी छै हम केनो भेलियै तऽ भौजाइ भेल हँ, भौजाइ माय के भेलियै। दर्जा नहि दऽ सकै छी लेकिन तैयो आज तक हमर ननैद एहन शिकायत के मौका नहि देलकै जे कहियो हम हिनकरा पर तरंग के बोलबो टा करबै अच्छा हम अपने आपके भाग्यशाली समझै छी जे सास भगवान दुनिया से लऽ गेल उठा कऽ लेकिन सास के बदला हमर ननैद हमरा ई घर के सम्हारने बढ़िया छै कि नहि हमरा व्यवहार नहि नीक औतै लूरि। सहनशील लड़की हाँ। छथिन कुल खानदान के तऽ बढ़िया भेलै ने ई चीज से पहिले कहू एहि लए तऽ नहि हिनकरा कोनो घर में दिक्कत जे भेलै। जैते आँय? तऽ हिनकरा पुतहु के देख कऽ अगल बगल वाली कहते जे कतऽ से एहन पुतहु तऽ हमहूँ तऽ वएह चाहै रूपो छी देखते छै आँय? तेने हमहूँ रूप तऽ छै वएह तेने चाहि गुण रहल छी अच्छा सुन हिनकासँ आ बौआ जेना चिकन मटन पुआ पूरी सिलाइ कटाइ ई सब के मम्मी तोरा पुए पूरी के अबैया? पूछी ना पास्ता बनबे आबे है चाउमीन बनबे आबे है बाप रे। जे है, बुझाइए पास्ता बौआ के अबैया, पास्ता हमरा हाँ, ई सब पास्ता नीक हमरा बहुत लगै पसंद छै, है, एहि लेल बुझलियै ताहि दुआरे ई अपने घरमे की कहत जे छोला भटूरा बनो ए हाँ, बाहर सब कुछ बनबे आबे हमरा बेटी के जे कहे खाना खेबै ने के तकरा शिकायत नहीं मिलत अहाँके तब तऽ हमरा ठीक भौजी छै। पसंद है हाँ, से छै हाँ सब भैया चीज पूछे के तऽ पूछा तोरा ना बाद पसंद छौ तू पूछी ना हमरा तऽ पसंद तोरा छौ। सबके केहन बुझेलौ हमरा हमरा पसंद तऽ है पसंद छौ बुझलिही आब तू न कहबे पसंद तऽ हमरो जीवन छै साथी तोहर हेतौ कि हमर हेतै से पहिले कह आँय तऽ हम जे सोचने रही ओहन ठीक छै अच्छा लेकिन हम कुछ बातचीत करै लए चाहै छी देखियौ करू ने बात करै की अरे दिक्कत कोई बात नहीं अब जीवन साथी अहाँ दोनों जीवन भरि साथ वएह जीबै न। मरबै आँय? एक दूसरे के अगर नजदीकी से समझ लेबै तऽ और बढ़िया बात काल्हि छै। भने जे कहतै जे हमरा एहन करा देला से हाँ। किया तू सामना सामनी आब वो जमाना नहीं आँय? रहि गेलै वएह कि न। जे लड़का लड़की से डराइ छलै लड़की लड़का से डराइ छलै बुझते आब छै तऽ सब बात। आब तऽ खुले बतियाइ छै आ बढ़िया रहै छै वएह चीज एक दूसरे के शादी से पहिले सुन समझ ना लै छै। शादी ठीक भऽ जेतै ने तऽ नंबर लऽ ले बुझलिही बातचीत करिहें की दिक्कत छै हँ, आँय? आब सब हम बतियाइ छै। चाहै ई छी तऽ आब नया अपने फैशन कुछ भऽ गेलै हँ, आब कुछ सब बातचीत करी लेकिन यहाँ नहि हम साइड में जाके चाहै छियै कि हम दुइए गोरा कोई बात नहीं कोई बात नहीं अरे आब अहाँके आदमी होयवला छै अहाँ जाउ बतियाउ की दिक्कत छै आब लड़का लड़की लजाइ छै तऽ कोई दिक्कत नहि छै चलू तऽ कनि बात कऽ ली टेंशन नहि लेब टेंशन अरे नहि जीवन लिअ, साथी टीचर बने वाला छियै, जे चीज अनुभवी पूछे छियै। के है, सब चीज पूछ लिया हाँ। बाद में नहीं कहिया बुझलिही? चल बैठू ना अहाँ। देखियौ ई सब जे क्लियर भऽ जाइ है ने तऽ नीक रहै छै बुझलियै लड़का लड़की अपन बातचीत कऽ लेतै। हाँ, हमहूँ सब फ्री रहब। फ्री अहूँ सब हमरा फ्री रहब, बाराती में हमहूँ सब कोई फ्री दिक्कत रहब। नहीं होय के चाही चाहै खान छी। पियन में। कुछो अच्छा नहि स्वागत करबै। करे के। खाली दहेज में हम एक आध लाख कम करबै बन, बाद बाकी हिनकरा कोई अरे शिकायत शादी के भेला ठीक हाँ छै, तऽ भऽ जेतै, हो जेतै, दिक्कत मिला नहि। जुला के हो ओकरा जेतै। पसंद भऽ जेतै ने लड़की। कियाकि जानते हमर छियै। भैया के पसंद भऽ गेल तऽ बुझियौ कि हमर तऽ सौदा कम देखते कऽ छियै, देखियो सुनै में खराब नहि हाँ, छै। कुछो में एगो कमी होइ छै नहि लड़की छै। दबो रहै छै तऽ उझेल कऽ दिअ पड़ै छै। हरेक गुण हमर सँ तऽ पूर्ण छथिन। हरेक चीजे से हाँ। छै अथी, तऽ ताहि दुआरे आ बेटी वाला के तऽ लाहे लाहे जोड़ऽ पड़ै छै हरेक चीज। ओ तऽ हम बुझै छियै, हमहूँ बेटी के शादी करबै, बुझलियै ने। टीचर छियै तऽ हमरा आर की छै कि हम पूरा क्लियर करै लए चाहै छी, क्वेश्चन आंसर जे जेना छै, जे कोनो दिक्कत आगे चलि के नहि होइ, ताहि दुआरे हम अहाँके जे है ने अकेलेमे पूछै लए एली। पूछू। आओर बेहिचक जवाब देब, बुझलियै? ठीक। चूँकि हम मास्टर छियै तऽ आगे चलि के हम चाहै छी कि अहूँके मास्टराइन बनाबी, तऽ कोनो तरहके दिक्कत नहि रहै। ठीक, ठीके छै। कनि हाथ एना करियौ ने। हाथ? हाँ, आब देखियौ, देखबै कनि हाथ होतै तखने ने। हाँ, बड़ नीक, बड़ नीक। पाँव देखबियौ तऽ। पैर देख के की करबै? आब देखियौ, पैर देखे से ई पता चलतै कि गोर है कि काला है। हम कहते कि मुँह में की केलक, फेस फेस वॉश केलक, बहुत क्रीम यूज केलक तऽ मुँह गोर बुझायल, पैरे से मेन पता चलि जाइ छै। नहि, ठीक यऽ, ठीक है। आओर पिछुओ से तऽ ठीके लगै छियै। तऽ कते नंबर यूज करै छियै? मतलब? अरे नंबर मतलब जेना छै अन्दरके बात छै, जेना ब्लाउज यूज करै छै तऽ ओहिमे नंबर लगै छै, कते नंबर साइज से तऽ कुछ अलग बुझाइ है, तऽ बेहिचक बताबी ओ नंबर हमरा अगर मालूम रहतै तऽ। हमर नंबर तऽ हमरा बुझले छै, अहीं अनुमान लगा के कहियौ ने कते नंबर होइत। हमरा तऽ लगै कि 36 होइत हैत। ए 36 नहि, 35 होइ छै। 35 होइ छै। ई की करै? 76 होइ छै रे। लड़की देखऽ आयल छै कि लड़की के तर में के कपड़ा के नंबर पूछे आयल आब छै देखियौ, रे? ई कोनो आँय? कोनो खराब बात छै? आँय? बाबू, अहाँ पूछि सकै छी, भाभी! क्या नंबर चड्डी पहिरै छियै, पूछि सकै हम छियै। किया पुछियौ रे? तू एतऽ, तू जे एतऽ आयल की भेलै, छै, की भेलै, आँय? की की भेलै? कोइ एहने एहने ई टीचर छी हो, ई टीचर छी, ई टीचर छी, टीचर। अरे हमरा तो गला टीचर के कहलहुँ की? टीचर पर हाथ नहि उठाउ। आइ की भेलै से कहू ने। पहले बात तऽ कहियौ। की भेलै बताउ? आयल तऽ कहिए टांग उघारल, टांग उघार देली, हाथ उठाउ तऽ पाछा घूमू, आगा घूमू, सब किछु कोन कऽ बेजा देली बात तऽ भेलै? हमरा की कहिए कै नंबर अबैया? हम बोली कथी के बताउ। नंबर? हमरा भेलै स्कूल के नंबर पूछै छी, कॉलेज के। है, कोन नंबर हम पूछलहुँ पुछली भैया? कोन नंबर, तऽ अंदर वाला जे कपड़ा पहिरै छी तकर नंबर बताओ बताउ ने। बताई टीचर भकैया सब सब कनि ई तऽ विद्यार्थी को पढ़बे सुनू तो ने। ए, रुको रुको, अरे अहाँ सुनू, हम अपने खुद कहि रहल कथी छी, कपड़ा बुझलियै ने? अगर अहाँ संस्कार देने रहितियै बेटा के तऽ आइ एहिमे ओ सब संस्कार वाला कोन बात छै? सुनू ने, कोन हम खराब बात अहाँ से पूछि लेलियै? गलती मानै छी, जे कहै छी सुनू ए, पहिले। हम अहाँ से गलती- गलती गलती। मानै छी। हाथ नहि उठाउ। हाथ नहि उठैया ने। है, रुको ना। टीचर भकैया अरे संस्कार है। कहलक, अरे अरे तऽ तऽ हम बुझलियै गलती बात के मानै बोलल। छी, तखन अहाँ अहाँ संस्कार की देलियै बेटा के? तऽ संस्कार सुनू ने, लोक किताब पढ़ै छै तऽ किताब के नाम नहि जानै छै, साइंस के मैथ अरे तऽ यहाँ यहाँ बात छी। नहीं नहीं, साया के सुना के नाप के के फीट के। अरे अगला यहाँ से ए, कहि देली हाथ नहि उठाउ, हम हाथ नहि उठाउ। जाओ जाओ। एक तऽ झरका छै, ऊपर से हमरा कहिए कै नंबर। ई बताओ तऽ, बाप रे, ई टीचर भऽ के या गंदा सोच, गंदा विचार। एहने एहने टीचर के चक्कर में न जाने तब ने कुमारे रहि जाइ है। हमरा तरकारी बेचऽ वाला से बियाह कऽ दिहा, एतने भार भऽ गेल छियै, तऽ माटि खन के गाड़ दे हमरा। है बुझले? कला गाड़ि देबै, चलू। कहै छै एगो कुत्ता बिला भेल तऽ सौंसे दुनिया कुत्ते थोड़ी छै, एक से एक लड़का मिलती। सोचि जब नहि हमरा सकै अपन छलियै जे सौदा बाप रे नीक बाप। छै तऽ हमरा गर्व यहाँ पर। चल। चल।